भेलो पे आब देखियो लेते हमरा रबाड़ के न पकड़ि ली भर करी ठकलहुँ हँ ओकरासँ तऽ भागबै नहि तऽ हमरा पकड़तै तऽ जान मारि देतै ते आब एहन काम कए कऽ भागल छी तऽ जाना नहि मार की भेला हो पंडित जी कतऽ भागल जाइ छहो नहि कुछो आबै छी कनी ओकर दिसन जाइ छियै गड़बड़ सड़बड़ छै हमरा लागै छै बड़ी स्पीड में नेंगराइ छै तऽ भागै छै कते स्पीड में छाड़ियो तऽ दिशा ताकै छै कोनो गड़बड़ छै बुझाइ हमरा लगै छै भरिसँ कोनो दिक्कत जरूर छै भरिसँ ककरो ई भरिसँ लगै छै आइ काल्हि पंडित बड़ गाम घरमे ठकै छै पंडित जी ए की भेल पंडित जी के देखलियै हँ पंडित तहन अखन नहि भर गेलै आना गेला हँ भेलै की घर में घर वाली मारे कथी लए बियाह करला 15 दिन भेल छलै हँ आ विदेश चलि गेलियै हँ आ 4 साल पर एलियै आ बच्चा के थाहे नहि छै से पंडित जी के देखलियै ओकरा से हाथ देखबेलियै आ कहलियै जे मतलब केना की करबह तऽ पैसा तैसा मांगलकै देलियै पैसा मांगल कथी खातिर पैसा देला धिया पुता है खातिर हँ मर तू 15 दिन तू चल गेल रह तो धिया पुता केना के हेतियै तोरा वएह बात हमर घरो वाली कहै छलै गो बाग पंडित अखन गेलबे केले ने तुरंत एकरा पकड़ऽ पड़तै पकड़े दे ओ तऽ दरबर दैते जाइ छलै पंडित जी पकड़ा जेतै तऽ कतऽ अखने गेल दिन टोल से गेलै। बाहर नहि ने गेल छै ले ले, चलू चलू बड़ जल्दी गेल चलू, चोरी दऽ के निकलैत पकड़ हेतै लेबै। ई चोरी दऽ के निकलैत हेतै चलू चलू चल चल एकरा पकड़बै ओ पंडित जी यहाँ चलो यहाँ चलो यहाँ बाप रे बाप। की भेलै ओहि तू एकटा गप कहता ई 4 साल से विदेश गेल रहे त एकरा धिया पुता केना के हेतै नहि हेतै ने नहि हमरा कहलकै हेतै हे बुरलेल छ दिमाग नहि दिमाग नहि छखिन तक तब तऽ 11,000 टका देने छियै पंडित तोरे तोरे बाप रे बा ए तब तोरा बढ़िया खाइ ला नहि देतौ जिया नहि देतौ अंगना में 11,000 टका हमरा देने छी पैसा ऐसे नीक दावा देलियो ने तखन गो तोरे कखने? भसिया के जे देलियो से कथी छलै ओ पैसा छलौ हा तब कथी ई छलै देखा के देलकै हमरा पूछी तऽ दे पैसा देलियो एने सुन ने हे वरा मुँह काट चुप एकरो कनिया तऽ छलै ओ अगर ओहो आबैत हेतै पैसा नहि देलकै तोरा नहि देलकै दू तीन तोर कनिया छ कतऽ अंगना में से मारलकै कहै छै पंडित जी के पकड़ के बात नहि बुझै छ कथी पैसा देना छै कहिया कनिया देना छ हे गोर लागै छै एकरा नहि बता भागऽ रहल दे छी रुक। एकरा नहि कनिया भागऽ दे देना छ कहे तऽ सुन ने एना कहै छियौ हँ हँ कह ने कह सुनै छी सुनै छी सुनै छी पैसा कह। देना छै कहिया बुझली हम वास्तविक बात ई ठेकियो लेलियै आब की कहबै झूठ फूस कते बाजब हम हँ ओ तऽ छेबे करत तऽ अपनो आरके सबके बाँटि खोँटि लेबै कनि आब जान बचाबऽ पड़तौ ने जान बचबो पागो चलू ने साँझमे पार्टी छै हँ हँ की टेंशन लै छै बोलो सर कोनो भाँज ओकरा करऽ धिया पुता पड़तै छै, ओकरा ठेल के अरे ओकरा अंगना के लोग देखते हम बकलेल छै बकले विदेश तक कमा के गेल छै बहुत छै ओकरा लग। बहुत भाँज लगा ने तोरो आरके छोड़ि दियौ पंडित जी बेसी खुसुर फुसुर नहि करू हमर पैसा नहि नहि कोनो अरे सुन बात ना, ना कोनो नीके बेजा गप करै छलै टेंशन नहि ले तू तू जो हमरो गप कए लै छियै तोरो के खुसुर फुसुर करै छी तऽ खुसुर मतलब खुआ खुसुर फुसुर नहि केलियै तखन से वएह सुनि रहल छौ सुन न हमरा तोरा दए दे पंडित जी पैसा सुन पैसा दिया देबो सुन पैसा दिया दखनी तू टेंशन नहि ले छोड़ि दे अगला महीना में हम ओकरा लग नहि पैसा छै नहि हमरा देबै कनिया लग ओकरा लए के चल ले के एबै तू जो ने एखन बात बुझ हम के विश्वास छ ने चिन्है छी घर ने में हमरा। मारते तऽ केना करबै हमरो आर कहबै छियै कहब कहबै अहाँ देबै, चल। विदेश बकलोल कहै छै हमरा महान बकलोल है, ए, हम बकलोल ठीक छै, लागै बड़ा छै, नीक बढ़िआँ आदमी छै ने यौ। बकलोल छै ई बहुत नीक छै तारा तोरी ले तू जा ना। बकलोल कहै छै हमरा नहि नहि बकलोल नहि। कहै छै ठकि के चल पंडित जी आशीर्वाद देलियै ने एकदम भरि हाँ, माथा बा- आशीर्वाद देना छै भरि माथा अहिना देखै छै देखै छै ने ले ठीक छै ले ले तू जा हमरो के बात कर पैसा दए देतै नहि कुछो कहत हम तोरा घर पर आबै मिला छी देबऽ ने हँ हँ हाँ मिला देबै जा जा फला के लोक सब हमरा हीरो कहै छै या हमर घरवाली आइ कथी खुश भए कऽ आबै छी भेटल पंडीजी पंडित जी भेटले हँ की भेल तऽ लेलियै कथी पैसा पैसा हँ पंडित जी नहि देलकै नहि देलक कथी लए भैया आर के बात करै छौ तऽ भैया आरके के भैया आरके बात कर छै यौ छै दूटा हमर भैये छै अपने गाम के छियै ओकरो आरके लोबिया पर जा चलू तऽ कन भैया छै चलू तऽ भैया छियै चलू तऽ कोन भैया छियै दे हाँ, पैसा लाबन जल्दी चलि एतौ मंगनी में ओ फेर दिक्कत पकड़ ना दे पकड़ा पकड़ देबो ना बीच दे में। दे तऽ थर थर कांपैया देखो भैया के भैया छियै देतो भी गाँव पैसा लेना था कहै चल छी आइ पंडीजी पैसा निकाल पैसा निकाल जल्दी पैसा लेलकै सब देलियै के तऽ लेलकै के पैसा देने रहे कहाँ से ओ तऽ कहै छै पैसा देलकै ए, अहाँ सब हमरा सिखबै छियै हमरा सिखबै छियै पैसा हमरो के सबटा के एतऽ ठकै लए ओकरा से लए कऽ फाटै लए आधा आधा चल पंडीजी पैसा निकाल वएह ने हाथी सब मरद जे है पैसा अखनी दए के पठेलियै हाँ, एकरा हाँ, उ बकनार छै तोरा ठकै लए कोशिश करलियै पैसा दए के पठा देलियै एकरा फेर हमरा अखने एथी नहि करू एकदम डंगा दऽ पैसा निकाल जल्दी बाप रे बाप रान दै छियै पैसा निकाल केना करबो केना करबो ओकरा सिखबै तू हमरा सिखा तऽ केना करबै सुनू न अथी मारे छै हमरा यार। देखियौ भैया लगते ओकरा पैसा देने भैया लागो भाभी लागो हमरा देखी सुनै छी केना केना करै छै, देखै छी बुझलियै कहलियौ ना? तोरा बाप नै छी ना। साइड हो तो ओ तो साइड हो हे बना नहीं करू एला पकड़ ले पंडित दे जी देबो दे केना करबो पंडित जी दे दे ना मार दे पैसा कते देली पाँच पंडित जी के ना मारबो करै छै हमर घर वाला बकना जल्दी निकालो ना बकनार छै ओहन डबल हो डबल हो बकना ले के तो ठेक लेल ओ तो दुआरे पे हमरा था रे अपना रवा दोसरो ठिना देबो दे दे। जा द ले। ला पैसा ला चल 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 मंगनी में हमरो बेइज्जत हां करला तू। चलू आशीर्वाद नहीं देली आशीर्वाद नहीं देली ई गतिया मोट के या डबल दिया चल जा सब रहबे न करै छै काका के नहीं समरे छे आशीर्वाद दे बकलोल कहै हे आशीर्वाद दे राधे श्याम राधे श्याम कहियो नहि हेतौ तोरा कोनो उपाय नहीं बता देला की खाले कहियो ने ता छोड़ दे जा तू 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 जा चल जा त मंगनी। चल घर चल सुनू न ठेक लेने छले ना फेर हमरा लादी कर चल घर चल सुनू त बच्चा केना कहै छै हमरा बौआ चल के चल घर चल घर में भेज दे हां चल घर चल घर में हां चलू